मर गेलै। ए चुप जा जा रे, कत झूठे के कहने छी। ए आ ई कोनो मरनाइ है। ए मरे अब हाँ, बाजू न तब हम ये तो एक मिनट। रोल एक्शन। मरल दराई हमर मतारी, बाप रे बाप, खरे खरे रही मर गेल। ई त सुति के मरल है। आप हाँ ये लियो ना डायलॉग दियो ना। हाँ डायलॉग दो। तो लेते ना ये डायलॉग सोलो ली, उठे वाला ले लीजिए एक्शन डबल में, अब सोलो ली। तोरे मोबाइल। रोल एक्शन। हट, मार दे काती बाजी ता मारा नारायण के घर में। हे त कोन खराब में है के त केना मारलू बा? केना मारलू रे? पूरे लियो ना। हम सब अपने मन पूरे अपने लियो ना। मन तो उ रही मारा। लियो अब ला मैं- आ, खेलित रहू ना यहाँ के उ गेम वाला बा, खेलू ना। सब बड़ा उठा इंडी भी खेलू ना, घूमू ई सब नंदनी करू। तू ना उठी है। रेडी रोल एक्शन। कहिया मारलू, कहिया मारलू? हे केनका लाउडली कम करू ना, केला ओते जोर से कहनी छी। बात करनी कम है। रोल एक्शन। ई कहिया मर गेलो? आइए भोरे भोरे मार गेला। कथी खा के मारलू बा? ले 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 ना। केक केक खा खा के। रोल एक्शन। हे मार दे तोरा फरकी बंदेला बोलाले छियो कि पोस्टमार्टम के डॉक्टर साहब। कथी खा के मरलिए, कथी खा के मरलिए? तब ल लिहा, कथी खा के मरलो? बसिया भात खा के। हाँ तब कथी खा तू दे दे, कथी खा के कथी बसिया भात खाने चलिए। रोल एक्शन। कथी खा के मरले? बसिया भात खा ले रहा है। रे मारे बसिया भात खा रे तू तो बुढ़वा ले दे रे हमर मतारी जे मरलै अग। हां सब उठबे नहीं करी छी, सब करा उठाबै बात एक सिंगल शॉट में। एक बेरी और ली कत से सिंगल शॉट लग। अरबा हाँ हाँ बजने से बसिया भात खाने। सीरियसली यो शॉट रह गेलिया। रोल एक्शन। कथी खा के मरल है? बसिया भात खाने रहा है। रे बसिया भात तू तो बुढ़वा के नहीं तर बसिया भात खा के मरल रे हमर मतारी जे मरल त अग में पुलाव खा के मरल है। भैया आई तू चुपबा कि नहीं चुपबा? ए चुप अब हम कथी चुप त रही वो रे बाप रे। आब अहाँ सब इन करब तनका देर में। आ पीछे में दू दू आदमी छी। रोल बाद में फोन करै छी। एक्शन। चुपल दे रही वो कहियो बजबे न करे तेल चुप ना चुपले। बिना खुटे के छी। हां ए केते फटेल है। लाठी ल लू कि नहीं लियो? बटर बटर बाजी। यौ लाठी लू हम कि नहीं? हां अब लाठी चाहिए। ल ले त ललू त खंती उठली त लाठी न छले। नहीं नहीं लिउ ना एक बिना लाठियो के चलू। ई तो होबा नहीं भेल। तेहन चुप नहीं चुपली ओइ पर से हो जाता है। वाइट लगाओ ना। तेन चुप ना चुपले वही से लाले। ए असगर बा कला होते बाजी छी। तेहन चुप ना चुपली हम अहाँ के काम होबा बांस काटे के त जाओ ना बांस काटब। वाइड मेला बांस त कटले रही फरना। रोल एक्शन। तेहन चुप ना चुपली उसे। यस करवा ये अहाँ के लेके फटर फटर करे छी, बांस कटला मंगले छी के कथी? अरे तोरी के बांस हम कथी बांस त हमर बाबू राय कटने आ येन बांस राय कटने कि पूरे बांस के राय बांस बांस क देने। ये हम सन के छी बाबूजी बताऊ नहीं। अभी के लोग बांस थोड़ी ना कटी है। कनिया ए बसिया भात खा के मरले अब उहे बात कह जी मरी के चलिए त पुलाव खा के मरे के चाही ना। चौरा जाने बोजी मरल है हमर मतारी पग में पुलाव रही करे छनाई पुलाव। दोस्त चलबै ल सर ई चरण नहीं कान पका देते। दोस्त चलो ए आइए की है अथी क के उ कदी हमरा मारता है। हां तो उ सब करू बड़का भोग के मारते सब कोई मिल के अभी एहन में के न मारती जगह ना पहले टू शॉट। रोल एक्शन। दोस्त चलबै ल सर ई छाड़ा त कान पका देते। रे ई छाड़ा नहीं कह ये दोस्त चलू ऐसे सारे हमरा दोस्त चलू ऐसे न तो सारे ओकरा मतारी जोरे अपनो दुनू कोई मिट जाए। इशारा का मतारी जरे अपनो दुनू कोई के मार दे। हां हां, इशारा के मतारी जोरे अपनो दुनू कोई के मार दे। हां हां, ल रेडी रोल एक्शन। दोस्त चलो बेले सर, इशारा के मतारी के साथ साथ अपने दुनू के मार देती। तो इस सार के दिमाग होई कि नो होई हो, चार प्लेने पर चढ़ल रही खाली। ए प्लेन पर तू करी प्लेन एगो रिएक्शन लो जना सुन लेल की। हां रोल एक्शन। ए प्लेन पर तू सब कदी प्लेन पर तो हम चार ले छिया आ येन प्लेन जरा है जे की कहियो धरती छोड़ के उड़बे न करे तेन पर। तो जो अपने बात काट जो जो सार बेवकूफ गधा हैं, हम सब रहलिए बैसल त हमरा सबके छोड़ का अब वो छड़ा के लेलकी बांस कटावाला। काका दोनों गोरा का तो बांस कटवा दिया। चल चल पूरा क्रियाक्रम करवा दे, चल बांस कट चल चल। ए मार दे तोरा फरकी बनबेला बोलाले छियो कि पोस्टमार्टम के डॉक्टर साहब। कथी खा के मरलिए, कथी खा के मरलिए तब ल लिहा, कथी खा के मरल बसिया भात खा के। हां तब कथी का तू रे कथी खा के कथी बसिया भात खाने चलिए। रोल एक्शन। कथी खा के मरले बसिया भात खा ले रहा है। रे मारे बसिया भात खा रे तू तो बुढ़वा ले दे रे हमर मतारी जे मरलै अग। हां तो उठबे नहीं करी छी सब गोरा उठाबै बात एक सिंगल शॉट में एक बेरी और ले कता से सिंगल शॉट लग। अरबा भात खा के मर गई। अरबा बसिया। हां बजने से बसिया भात खाना सीरियसली यो शॉट रह गेलिया। Roll action. चुपल दे रही वो कहियो बजबे न करे तेल चुप ना चुपले बिना खुटे के छी। हां ए केते फटेल है। ए लाठी ल लू कि नहीं लियो यो यो लाठी लू हम कि नहीं? हां अब लाठी चाहिए ल ले त लालू त खंती उठली त लाठी न छले चले लिउ ना एक बिना लाठियो के चलू। ई तो होबा नहीं भेल तेहन चुप ना चुपली होई कसे हो जाता वाइट लगाओ ना। तेहन चुप ना चुपले वही से लाला। ए असगर बा कला होते बजी छी तेहन चुप ना चुपली हम अहाँ के काम हो बांस काटे के त जाओ बांस काटब। वाइड मेला बांस त कटले रही फरना। रोल एक्शन। तेहन चुप ना चुपली उसे यस करवा ये अहाँ के लेके फटर फटर करे छी बांस कटेला मंगले छी के कथी? अरे तोरी के बांस हम कथी बांस हमर बाबू राय कटने आ येन बांस राय कटने की पूरे बांस के राय बांस बांस क देने। ये हम सन के छी पहुंचे बताऊ नहीं। अभी के लोग बांस तोरी ने कटी है। कनिया ए बसिया भात खा के मरले अब उहे बात कह जे मरी के चलिए त पुलाव खा के मरे के चाही ना। चौरा जाने बोली मरल है हमर मतारी पग में पुलाव रही करे छनाई पुलाव। दोस्त चलो बेले सर, इशारा नहीं कान पका देते। दोस्त चलो ए ये की है अथी का क्या वो कदी हमरा मारता है। हां तो उ सब करू बड़का भोग एकरा के मारते सब कोई मिल के अभी एहन में के न मारती जगह ना पहले टू शॉट। रोल एक्शन। दोस्त चलो बेले सर, इशारा तो कान पका देते। रे इशारा ने कह ये दोस्त चलू ऐसे सारे हमरा दोस्त चलू ऐसे न तो सारे ओकरा मतारी जोरे अपनो दुनू कोई मिट जाए। इशारा का मतारी जरे अपनो दुनू कोई के मार दे। हां हां, इशारा के मतारी जरे अपनो दुनू कोई के मार दे। हां हां, ल रेडी रोल एक्शन। दोस्त चलो बेले सर, इशारा के मतारी के साथ साथ अपने दुनू के मार देती। तो इस सार के दिमाग होई कि नो होई हो, चार प्लेने पर चढ़ल रही खाली। ए प्लेन पर तू करी प्लेन एगो रिएक्शन लो जना सुन लेल की। रोल एक्शन। ए प्लेन पर तू सब कदी प्लेन पर तो हम चार ले छिया आ येन प्लेन जरा है जे की कहियो धरती छोड़ के उड़बे न करे तेन पर। हमर साउस के नहीं। चल। तो तो जो अपने बांस काट जो जो सार। ए, बेवकूफ गधा हैं, हम सब रहलिए बैसल त हमरा सबके छोड़ क अब ओइ छौड़ा के लेलकी बांस कटावाला। काका दोनों गोरा का तो बांस कटवा दिया। चल चल चल। पूरा क्रियाक्रम करवा दे, चल बांस काट के लाबै छी, चल। कटा के आबिये।